घंटा बैठल बैठल हमरा दुकान पर। मुखिया जी, एहन होइ छै जे भाती सबके छोड़ि दी उमरे अपन भातिज के तऽ ओते हल्ला केलियै जे कहलक जे हम 4 बजे से उठि कऽ चाह पी कऽ बैसल रहै छी मुखिया जी, आ हम 1 घंटा हे कन्हैया कन्हैया छै हे गेट पिटलहुँ कतौ ने कन्हैया। कन्हैया भाई के हैंडल मारि देने रहन केओ बाहर से तऽ से बुझऽ वाला लोक बुझि गेल हेथिन। अगला बेर अहाँ कहने रहियै जे ई घास अहाँ उखाड़ि कऽ अनलियै, एहि बेर कथी उखाड़लियै? कुश उखाड़लियै, चावल। तऽ एहि बेर कुश उखाड़ि कऽ देखै छियै कतेक छोट छोट अनलियै कुश उखाड़ि कऽ। हँ, आ तऽ कनि ई होइ छै ने, जादामे छै ताहि दुआरे लोक कुश उखाड़ऽ लए अबै छै। हँ, से गप कहियौ जे हँ, आ हमर मित्र कहै छथिन जे मिथिलाके कुश उखाड़ै छी। इम्हर जतेक देखबै समुच्चा कुशे कुश छै। हमहूँ आगाँ बढ़ि रहल छी कुश उखाड़ऽके लेल। आओर कहल जाइ छै जे अगर जे केओ सदस्य अगर नहि अबै छै तऽ कहै छै वंशमे केओ कुशो उखाड़ऽवला नहि छऽ। हँ, ओहिए दुआरे सब आदमी आबि गेल छथि कुश, आ कुशके खेत पर कमसँ कम आबक चाही, सएह ने? वंशमे नहि रहा कुश। चलू, बड़का बड़का कुश एहि बेर छै, छोटो जिम्हर देखबै इम्हर कुशे कुश छै। सबटा कुशे छै, सब कुशे अछि। लेकिन छोट छोट उखाड़लहुँ हेँ, बहुत सुन्दर बात। उखाड़ै छी से अहाँके लोकक उखड़लाहा पर उखाड़ै छियै। अच्छा, तऽ छोट अइ कुश। हँ, लोकक उखाड़लाहा पर उखाड़ै छियै ने। एहि सबमे जिम्हर एबै तिम्हर अहाँके आदमी भेटता। आओर देख लियौ, बहुत दूरमे ई कुश अइ, आ आदमियोके एहि सबमे कमी अइछे नहि कुश उखाड़ऽके। ई अपन सबके मिथिलामे आओर बाहर सबमे कतऽ ई चीज रहैत हेतै? ई सब अपन सबके मिथिलेमे छै जे मानि लिअ कुश उखाड़ऽके सब आदमी रहै छथि। गमछामे कब बान्हि लेलहुँ कुश? लेकिन छोटे छोटे उखाड़लहुँ हेँ। किम्हर चलियै? आगा, बहुत आगा। अच्छा, नहि नहि, एकदम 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 मोन मनबै जाइ जाबू। आयो डॉक्टर साहब घनश्याम, लोक सब नाम नहि कहब, हमरा की केलथि है तऽ अहाँके गेटमे कड़ीमे फंसा देलथि है। हम अपन उम्हरे आ लोक सब आ कुशक खेत पर चलि गेला। हँ, बुझलियै? अहूँ एलहुँ हँ कुश उखाड़ऽ लए? अजुका दिन कोन आयो, कोन चीज प्रधानता छै जे मानि लिअ एलियै कुश उखाड़ऽ लए सब आदमी लटकि पटकि कऽ? कुशी अमावास्या कहै छै एकरा, एहिमे लोक उपारै छै। आ इहो कहल जाइ छै ने जे जे कुशके खेत पर अगर नहि पहुँचल तऽ कहै छै तोरा वंशमे केओ कुश उखाड़ऽ वला नहि छऽ। तकर हमर अहाँके जे बाप दादा पालन केला से हमहूँ सब पालन करै छी। मुखिया जी, 1 घंटा बैठल बैठल हमरा दुकान पर। मुखिया जी, एहन होइ छै जे भाती सबके छोड़ि दी उमरे अपन। भातिज के तऽ ओते हल्ला केलियै जे कहलक जे हम 4 बजे से उठि कऽ चाह पी कऽ बैसल रहै छी मुखिया जी, आ हम 1 घंटा हे कन्हैया कन्हैया छै हे गेट पिटलहुँ कतौ ने कन्हैया। कन्हैया भाई के हैंडल मारि देने रहन केओ बाहर से तऽ से बुझऽ वाला लोक बुझि गेल हेथिन। आयो हमर गंगो भैया आयल छथि कुशक खेत पर यौ। नहि मुखिया जी, कहै छै जे एक समांग अगर चलि अबै छै तऽ दोसर नहि अबै छै, सएह ने घनश्याम? नहि नहि, सबके आबक चाही। नहि नहि, जहन गंगा भैया चलि एला तऽ हमरा कोन काज आबऽ के? हुनको से कनि मानि लेतौ तऽ भऽ जैतै। अच्छे। से केलो है ने यार। अच्छे मुखिया जी, ई कहू जे एकर प्रधानता की आइ जे कोशी अमावस्या अइ? हँ। ई कोशी अमावस्या एहि दुआरे मनायल जाइए जे हमरा अहाँके जे ई अमावस्या अइ से ई बहुत पवित्र अमावस्या छै भादव के, ताहि लोक एहिमे कुश उखाड़ैए। आर जतेक हमरा अहाँके नीक बेजाय कार्य होइए ताहिमे एहि कुशसँ जे छै से सब कार्यके सम्पादन लोक करैए। तऽ की छै अपना सब दिस जे सालमे एके दिन उखड़त? हँ, सालमे ई एके दिन उखड़ै छै अपने सब दिस नहि, ई जतऽ हेतै से आइ कोशी अमावस्या छै, आइ सब तरी ई एके नहि दिन नहि, होइ ई गाँवे घरमे हैत, बाहरमे थोड़े थोड़े लोक कुश उखाड़ैत हेता थोड़े छै। आ थोड़े। बाहरमे लोक सुतल हेता घरमे आ हम अहाँ छी खरहौरमे, तऽ की करबै? हँ, सॉलिड कुश छै एहि तरमे। किछो उखाड़ने जाइ छियै? हे तऽ ई तऽ बुझाइए डाभी अइ, कुश कहाँ अइ? एखन देखियौ, एखन राति नहि छै। रातिमे लोक की होइ छै, डाभियो उखाड़ि लेलक अगर तऽ कहलक जे कुशे उखाड़लहुँ हेँ। एखन एहिबेर ओहे दुआरे एलहुँ हेँ जे कनिक लेट दबा कऽ जे वीडियो सही ढङ्गसँ बनत। आन साल अबै छलहुँ हेँ अन्हारेमे, तऽ केना वीडियो बनितै? अहाँ लए नहि रहल यौ भाय साहेब, जुलुम भऽ गेल। अहाँ सब लए कनिको नहि रहल कुश। आ लोक कहैया पटियो बुनऽ लए किछु लोक लऽ जाइया, से गप। अमित लऽ जा रहल छथि। अच्छे, पटियो बुनै छथि जाकऽ? अपने बुनै छथिन कि नहि, अंगनामे बुनै छथिन, ई तऽ खाली लऽ जाइ छथिन। मित्र छथि, हमसब उखाड़ि कऽ जा रहल छी। आ देखियौ, देहो छनि भारी, तऽ आब कनि लेटमे एबे करता ई। अगला बेर अहाँ कहने रहियै जे ई घास अहाँ उखाड़ि कऽ अनलियै। एहि बेर कथी उखाड़लियै? कुश उखाड़लियै, चावल। तऽ एहि बेर कुश उखाड़ि कऽ देखै छियै कतेक छोट छोट अनलियै कुश उखाड़ि कऽ। हँ हँ, एखन पप्पाजी उखाड़ै छथिन। ई गेल छलियै बहुते दूर, ककरौल गाँवमे गेल छलियै। ओतऽ 20 बीघामे अहाँके खाली कुशे कुश छै। बड्ड लोक छलखिन हेँ, चचा बाबा सब छलखिन हेँ। हँ, बुलेटे लऽ कऽ गेल छलियै, कारसँ नहि गेल छलियै। कारसँ जैतियै तऽ बेटोके लऽ जैतियै हम। हँ, एना उठेलहुँ हेँ जे यौ बेटा, हम कुश उखाड़ऽ जाइ छी। अहाँ सुतले छलियै, बुझलियै? हँ, तऽ एहिबेर अहाँ चिन्ह गेलियै। अगला बेर उठलै फुर्तीमे, कहैया कि पप्पाजी, घास किया ओ अहाँ छिलै छियै, घास किया करै छियै? एहिबेर बेटा हम उठलैया तऽ कुश चिन्ह गेलै से। आइ कुश लऽ कऽ एखन आइ कुशी अमावस्या छलैया ने, तऽ सालमे एके बेर उखाड़ल जाइ छै कुशी अमावस्याके कुश, बुझलियै? तऽ कुश उखाड़लियै ई पहिल। आब एखन हँ चौठी चंद्रके पूजा हेतनि अइए कुश लऽ कऽ। हँ, अइए कुश लऽ कऽ। आइ दही आइ नहि पौरेतै, काल्हिसँ दही पौरेतै। अहाँ जे नहि फल लऽ कऽ हाथ उठबै छियनि, हँ, तैँ अहाँके एतेक सुन्दर बुद्धि देने छथि। हँ, अहाँ जेना शान्त छियै, हँ, तेनाही ओहो शान्त छथि। एहिबेर चाक सब देखै छियै, एहिमे लगै छलैया, ओतऽ जाकऽ उखाड़लियै। आब एतऽ बना लेबै कुश। आ देखियौ, ई देखियौ, 3 गो पात छै ई, 3 गो। आर जतेक पात रहतै से ई पात नहि रहतै। ई 3 गो पातके भऽ गेलै, ई शुद्ध कुश भऽ गेलै। आ देखै छियै कतेक छोट छोट अनलियै एहिबेर कुश। हँ, देखियौ, अहाँके बनबल हैत नहि? अच्छा, अहाँ छोड़ि दियौ। देखियौ, बाबाजी जहन उखाड़थिन, घरमे कहै छै एक आदमी कुशके खेत पर जायके चाही। बाबाजी उखाड़लखिन, हँ, एखन पप्पाजी आ फेर अहूँ। जहन पप्पाजी कनि अथी हेथिन, तहन अहाँ कनि बड़का हेबै ने, तऽ अहूँ जेबै फेर कुश उखाड़ऽ लए। अहूँ उखाड़बै कुश।